चंद्रमा उगले रे छोड़ा रे। रे बुआ, सवेरे नहा लेलियै। अछि तूफान के नाम देखियौ, आ 3 महीना नहि भेलै हँ। देखियौ, भौजी लए कऽ आबि गेल हँ गरमा गरम कचरी। वाह, शान्तिसँ दियौ, पुछियौ नहि, दैत रहियौ खाली। के बड़का माँ? हमरा ककरो हमर ना कोई, हमर दुकान में चॉकलेटो राखै छियै, लेबो करतै कोई? हम नहि ककरो, हमर नहि कोई, आ चॉकलेट लबही तऽ मारबो करतै कोई। हैया देखियौ, हमर परमानेंट, हमर वीडियो चाची परमानेंट देखै छै। केओ देखऽ नहि देखऽ। हमर ना कोई, केओ सुतै जेतै, हमरो सुता देतै कोई? गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के। स्वागत करै छी और एगो नया वीडियो में। भोरे भोर सुति कऽ उठि नहा सोना कऽ तैयार भए गेलहुँ हँ आब दुकान पर का लेल। जेना लगैए किछु गड़बड़ बुझना जाइए। देखै छियै, देखियौ, जरपाट टाइपके भेल बुझाइए, बोखार लागत। और चाय दही गई बुची सोनाम? दोसर छोड़ाके देह पर भुआ चढ़ि गेलै। नहि बुझी, नहाय छलै हँ, कहै छै भुआ छै। चाय पीबी आ चली दुकान पर। लेट छोट चाहिए से काज चलबऽ दे, जल्दी ला। टाँगि लेलहुँ, आब चलै छी दुकान पर। बड़का माँ देखियौ, भोरे भोर कते मस्त व्यवस्थामे लागि गेलै हँ। आ देखियौ, आ शहरके आइ किछु बनायल जेतै। बड़का माँ, की प्लानिंग छै ये? ए मोटकी, की प्लानिंग छै आइ? अरे दालि भात आ कटहरके तरुआ, आइ तऽ मजा आबि जेतै। उम्हर चंद्रमा उगले रे छोड़ा रे। रे बुआ, सवेरे नहा लेलियै। काल्हि नहि नहेने रही? झूठ बजै। देखै छियै, कनी काल जियो चौक पर रमन चमन भेलै, वापिस दुकान पर। चारू कात एकदम हरियरी जागल छै। आयल हँ समाद लए कऽ जे कल फेर खराब भए गेल। कहू भाइ, कतेक कले ठीक करबै? एहिसँ 5 दिन पहिले, 10 दिन पहिले खराब भेले रहै, तऽ ठीक केलहुँ आ फेर खराब भए गेल। आ उम्हर जे छै ओ दोकान पर पंखा रहै, ओ पंखामे कहै छै शॉर्ट सर्किट भए गेलै। की सब ठीक कराबी, किछु भाँजे नहि बुझाइए। चलि देलियै हँ भोजन करैके लेल। भोजन करी आ देखियै ओहि पंखामे की भेल छै। भारी समस्या छै। पप्पा यौ, ओ पंखा कतऽ यऽ? बुझना जाइए अङ्गनेमे छै। तूफानके पंखा छी, तूफानके नाम देखियौ, आ 3 महीना नहि भेलै हँ। देखै छियै, एहिमे बुझाइए अन्दरमे कतहु जरलै हँ। आब लए जेबै एकरा काल्हि मिस्त्री लग। सब चीज लोकले आबऽ लगलै। बहन चोद, एहि अन्दरमे कतहु लागल यऽ आगि। बौआ रौ, खेबही रौ? जाही ने भाइ, एते प्रेमसँ कहै छै खाय लए, पड़ल छी जो। आब किछु व्यवस्था भए रहल छै। भोजन आबि गेल हँ सामने। एकदम सादा भोजन छै, ओएहमे किछु विशेष जरूर कहल जाय। देखियौ, खेनाइमे की सब छै। खेनाइमे यऽ गरमा गरम, उम्हर भौजी आ बड़का माँ मिलके कचरी छानै यऽ। गरमा गरम कचरी, भात, आ इम्हर यऽ आलूके चटनी आ दालि। बस सादा यऽ आ कटहरके तरुआ रहै। पता नहि की केलकै, सब पहिलैये पार कए देलकै, से नहि भाँज लगै। कटहरके कचरी छियै या कटहरेके कचरी? कचरी छी। ई तऽ नया युगके सामान सब हम बुझलियै। देखियौ, देखियौ, भौजी लए कऽ आबि गेल हँ गरमा गरम कचरी। वाह, 10 हटे ने, 8 गो 10 गो दियौ ने, एगो दूगो से की हैत? शान्तिसँ दियौ, पुछियौ नहि, दैत रहियौ खाली। केना नहि खाइ तऽ? कचरीके नाम पर देखियौ, बैसल हँ खायके लेल। देखै छियै, कचरी एलै गरम गरम, ओहि नामसँ बैसल। तऽ वएह चरौरिएके नाम पर तऽ बैसली ने, ओना तऽ नहि खाइ छी। ठीके कहै छी, दियौ। वाह, जे छै से बरातीके हकार आबि गेल हँ, लेकिन गेनाइए बड़ा कठिन यऽ। बड़ी दूरमे छै ओ। कतऽ छै, की नाम छै, मधुबनीसँ 10 किलोमीटर आगू। आब एते दूर के जाय? एक दिन जाउ तऽ 3-3 दिन तक परेशान रहू, नींदे नहि पूरा होइ छै, बड़ा दिक्कत भए जाइ छै। ओहि दुआरे मुश्किल बुझाइए गेनाइ। कहै जे छै लोकसभ जे लफड़ा हैत तऽ एक संगे सभटा लफड़ा हैत। बेटिया चौथ, ओहो दोकानके पंखा खराब भए गेलै। इहो पंखाके देखियौ, सालाके बीमारी पकड़ि लेलकै। आब की भेलै, भाँजे नहि बुझाइ छै। एक बेर अपने देखै छियै, अगर काज बनि जाय। ठीक छै, लाइट छै। हमरा होइ छलै एक घण्टासँ लाइटे नहि छै, पंखा जे बन्द छलै, तऽ एखन देखलियै तऽ लाइट तऽ छै, पंखे नहि चलै छै। तऽ मिशन सक्सेसफुल यऽ। देखियौ तऽ बेटी, जो घामे पसीने नहा गेलहुँ एकरा जोड़ैमे, ऊपरेसँ तार टूटि गेलै। राति लए बस आबि गेलै हँ, लेकिन गेलै नहि हैत, इएह बड़ा कठिन यऽ। दुखे जे गेनाइए बड़ा मुश्किल छै आ मोन से गड़बड़ लगैए। आब जायब। देखियौ, पढ़नाइ लिखनाइ 22.5 छै आ खाली दोकान पर अबैए परेशान करै लए। देखियौ, साँझके पढ़ै लए कहियौ तऽ नहि पढ़त। एखन देखियौ, कॉपी ले आयल। काल्हि, काल्हि परीक्षा छी। कलेक्टर थोड़िए ने बनि जेबै। कलेक्टर नहि बनबी तऽ पढ़बी तखन ने कलेक्टर बनबी रे। आ एम्हर आ आ आ हिमांशु आ एम्हर लाइन रे। तक बस एतऽ लगले छै। 7:30, देखियौ टाइम 7:30 बाजि रहल छै आ एखन तक बस एतै छै। आब कखन लोक जेतै कहू? आ 2-2.5 घंटा जाइमे लगतै, कखन जेतै कखन एतै? ई तऽ बढ़िआँ भेल जे प्लान केलहुँ जे नहि जायब, नहि तऽ ई तऽ आबैत आबैत भोरके 6 बाजि जेतै। कियाकि 3 घंटा जाइमे लगतै, 9 बजे निकलतै तऽ 12 बजे पहुँचतै, 2-3 घंटा खाइमे लगतै तऽ 3 बाजि जेतै ओहिना, आ फेर 2-3 घंटा आबैमे 6, 6:30, भोरमे 7 बजे जाकऽ एतै बरियाती। तऽ परेशान भए जाइतहुँ हम। तऽ देखियौ उमर देखैत हेबै, देखियौ आरामसँ दुकान समटै छी, बढ़ाबै छी आ जाइ छी घर पर। कनि चाय पियब आ किछु सादा भोजन खायब आ आराम करब। ई बरियाती तरियातीसँ लाख गुना बढ़िआँ छै। ठीक ठीक, दुकान पर से आबि गेलहुँ हँ अङ्गना। अङ्गनामे देखियौ ई छौड़ा सब की करै छै, नवका नवका खिस्सा पिहानी सुनबैया। रुकू देख सुनाबै छी हम सबके। हम ने ककरो हमर ने कोई, हमर चाचा कुमार छै, बियाह करते कोई। हँ हँ, एकटा भेलो, आओर दोसर? हम ने ककरो हमर ने कोई, हमर दुकान में चॉकलेटो राखै छियै, लेबो करते कोई। हम नहि ककरो हमर नहि कोई, आ चॉकलेट लबही तऽ मारबो करतै कोई। उपनयन वाला बौआ से भेंट कए लिअ अहाँ सब। जा रहल छै खिखीर के नोत खुआबै लए, चूड़ा दही खुआबै लए। हमर माय आया एम्हर से कहलकै तोरो नहि बुझल छौ। चाची से पूछै छै की खुआयल जाइ छै। चाची कहियो की खुआयल जाइ छै? खिखरी बिहर पूजल जाइ छै, खीर टिकरी खुआयल जाइ छै। खीर टिकरी और आ वीडियो बना आ बना अति वीडियो सब गोटा देखियौ एक लाइन से विदा भए गेल हँ। आ गीत गबियौ ने अहाँ सब, गीत किया ने गबै छी? गीत नहि आबै, आइ गीत नहि होइ। कखन हेतै गीत? आइ नहि। ककरा भरोसे रुकल छी? निकलही ने तहन आब। गै माँ, निकलै जाइ ना। हैया देखियौ हमर परमानेंट, हमर वीडियो चाची परमानेंट देखै छै, केओ देखऽ नहि देखऽ। चलू यौ, हमहूँ चलै छी। की देखै छियै मैच? तऽ इंडिया हारलै तऽ आब की देखै छियै? देलक हँ खीरके बिल पूजै लए आ ओकरा खेनाइ खुआबै लए। सस्ता किछु चलता नहि यौ। चलता फिरता देखियौ, दुकान इम्हर देख आइयौ। लिअ अहाँ सब। सोनू भाईजी, इम्हर आइयौ। हँ। अगरा कहलियै जे होइ छै हुंडा हुंडी 10 टका में दए दियौ। हे देखा छन आना जल्दी सँ। दुकानदार एहन यऽ जे कहिए नहि अछि। छनि दहक, छनि दहक, छनि दहक। 10 के बदले, चलू 10 के बदले 20 लए ले, लेकिन छनि दहक। आब किया भगलियै? आब बजियौ ने। ओना तऽ बड़ फुराइ छल अहाँ, कैमरा ऑन भेलै कि बस दुकान सब समेट बटोरि कऽ आब चलि देलहुँ हँ अङ्गना। हम तऽ समेट देलियै हँ, पापा ताला मारि देथिन तहन। बैस नहि देलक एखन, एकटा कचरी देलक, उएह खाय आ चले। जल्दी लाउ भौजी, लेट नहि करियौ। आब रहै छै भाभी गेल है गरमा गरम रोटी बनबै लए आ हम हैया तब बैस गेल छी भोजन करै लेल। भाभी लेकिन सेवामे भौजी कमी नहि रहऽ दै छै। भौजी हुअ तऽ एहन हुअ, सेवा करैमे एकदम रहै छै एकदम मस्त। एतऽ एतऽ से मुँह दुसै छै। ए देखियौ, शुरू नहि भेल। आलू कटहरके तरकारी और रोटी, एकदम सादा भोजन यऽ। बराती जे जैतियै तऽ गर्दा उड़बितियै, लेकिन मोन रहै गड़बड़ तेँ नहि गेलियै। तहन तऽ कटहरे आलूके तरकारीसँ काज चलबऽ पड़तै। की गे माँ? हवे हवे आयल माता राम, दूटा आम लए कऽ आयल हँ माता राम। लेकिन आमक व्यवस्था कए दै छै अङ्गनामे। एगो माता राम आम गाड़ि कऽ बाटीमे दए देलक हँ। आब दूटा रोटी आमो संग खा सकै छी। अहाँ सब एक बेर कमेंट कए कऽ बताबू तऽ आम रोटी खायमे किनका किनका नीक लगैया। अगर मिथिलासँ छियै तऽ आम तऽ खाइते हैब, चूड़ा आम या भात आम या रोटी आम। हमरा रोटी आम बेसी बढ़िआँ लगैया। अहाँ सब बताबू अहाँ सब की नीक लगैया। अपन भोजन भए गेलै हँ, आब एकर व्यवस्थामे छियै लागल। तऽ जे रोटी तोड़ि कऽ या देलियै हँ आ दूधक इंतजारमे छियै जे माताराम देतै। दियौ जल्दी माताराम, कनिए दियौ दियौ। एकरे सबके खुआब पियाब ने, वएह जायत ऊपर संगे। कनिए दही आब नहि, एकरे सबके जे खुएबी पिएबी माँ, वएह संगे जेतौ, आओर नहि किछो छै दुनियामे। चल खेतै आ जगह पकड़ि लेतै, सीधे सुतै लए चलि जेतै। मुँह देबै तोरे बौआ, मुँह देबै तोरे। हे देखियौ, देख, अरे बड़ा, अरे, अरे, अरे। ओ को, ओ लक्को। पंखा ई देखै छियै, कूलर जे चलैया, हम जे कात सुति रहलहुँ कनि 5 मिनट लए, ओहि लए साला रुसल यऽ। देखियौ, हमर हमर नहि कोइ। बाय बाय, तू सब खाते जाओ, माइल दे, माइल दे। घर तोड़ दो मारैत मारैत। हम न ए! हमर न कोई, कियो सुतै जेतै हमरा सुता देतै कोई। हमने हमर हमरो ने कोई। अपना जगह पर सुततै, हमरा किया परेशान करै छै कोइ। आबि गेलहुँ हँ आब निन्द्रासनमे। आरो भाय ओछैनो कए लिअ, बढ़िआँ जकाँ बुझाइए, मेहनत केलक हँ ईसभ। आ वीडियोके हम एतहि खतम कए रहल छी। वीडियो अगर नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आ हमरा फॉलो जरूर करू। बहुत बहुत धन्यवाद।